हेलो गाइस, देखियौ आइ चोरा के ब्लॉग बनबै छी, कैलाकि पब्लिक में बेसी मुँह देखेबै तऽ कनि गड़बड़ भऽ जेतै। आदमी एहन मास्क लगा नहीं देखा। मेगा भाई। ओकरा नहीं देखाइ ना, मास्क लगा के आदमी चिन्ह कहू केहन दिन चलि एलै। आब तऽ हर ठाम मास्क। लवली, लवली का कथी देख, कथी देखै आयल छी? पठान। पठान, पठान में स्पेशल केकरा देखै आयल छी? हीरो के। कोन हीरो के? मतलब बहुते हीरो है एहिमे। शाहरुख खान। शाहरुख खान के। हमरा शाहरुख खान सब बढ़िया लगे कौन मालूम है? कौन कही ना, एक्स्ट्रा कोन छलै? एक्स्ट्रा जॉन, जॉन निकलै छ। हाँ। हमरा शाहरुख निक लगै। तब ठीक हो। बड भीड़, टिकटो नहि भेटै छै। सब केना के टिकट भेटलै? ढुआ ढुआ लेने छली बहुते बहुते, लेकिन अपने ढुआ उठली जा कमरा टिकट दऽ देलकै। बालकनी के तऽ छेबे नहि छल जगह। बालकनी के नीचे ओतऽ तऽ मतलब। लेकिन पठान अहाँ सब एक बेर जरूर देखाओ। बब्बाल बब्बाल, माइंड ब्लोइंग हमरा हिसाबसँ। एकरा हिसाबसँ, मतलब हमरा हिसाबसँ तऽ ठीके ठीके छलै। हम बुझलियै नहि कथी, लेकिन हमरा तऽ आदमी तऽ कुछ नहीं बुझै छै। हम खाली हँसै छलियै आ देखै छलियै, मारै छलियै बॉक्सिंग आर बस। एहिसँ हमरा कोनो ध्यान नहि। कथी देखै? जी हेलो, रुक, एक एक मिनट, एक मिनट। अहाँ बताउ, कथी करे आयल छी एतऽ? मूवी देखायल छी। कथी, कोन मूवी? पठान। देखो। मस्त। मस्त है ना? लाइट बंद कर लू। हम आँखि नहि बंद करलियै तैयो हमरा नीक लगै छलै देखऽमे। लास्ट क्वेश्चन गाइस, आब जाइ छी, इंटरवल के टाइम छलै। फाइनली पठान देख लेलियै हमसब। हमसब पठान देख लेलियै, आब घर जा रहल छी। गाइस, देखियौ, उल्टा उल्टा देखाइ छै बुझाइ। पूरा मॉल में लाइव है। ओह my God, public तऽ खतरनाक होइ छै। चल चल, भऽ गेलै।